ए सोहदरी के खुशी आई गे मानस आसन देशा देव बहिनिया एक देव चंपा पूरा एक नागा ए हो भैया के डोली के सनदेश बंस होदरी के दिहा हो सोहदरी के बरस के संग देश चुकैबो गए भैया हो बारह हो बरस के सनदेश दिहा हो सोहदरा इहा बहिन भैया आ संदेश लिया गए हे हो भैया खुशी हो मन से सनदेश दिहा हो ए हो भैया हो बहिन के चाकर में सलखी के भूल गेल हो आलुरिया के गिया बोली के बोली ये तू बोली बोलै छै भैया हो बहिनी के चक्कर में नौरी के भूल गेल हो आमरी बाहिर जाके बड़का तोरा मानै छियो गए भैया हो बहिन से जे बड़का हमरा मन अनोरिया है गई तोहर आमोना के गई लाल सबा चंपापुर में पुराइए देव गौरी हाँ भैया की कहली कि तू भैया है तू हमरा बहिन के चक्कर बहिन के चले तू हमरा बिसरि गेल हो आ भाई बहिन मिलला बहिन के संदेश दे दिल ना नौरी हाँ आज जे तोरा आर के संदेश के लिए एते बेकल भेल छी हाँ नौरी आ वही रे भाग्य कलमा भागै छै कि जै दिन बीतल आयल रहिए वही दिन जो हमर मान भाव करती है हमरो आत्मा ओहि दुख के मेरे पूरा होती है आय गरीब। हाँ भैया खैर कोई बात नहीं छै जे के ले जेहन कर्तव्य के ले ओहन फल पेले एक लौरी हाँ भैया आगे बहिन से बढ़ के तोरा मानलियो ये हाँ सब दिन तोरा बेटा बेटी के समान मान लियो या कोई चीज के तकलीफ नहीं दिलियो नौरी हाँ भैया आज तोरा बहिन से पहले संदेश है चंपापुर सासू में बहिन के दाग तब एहि द्वार से भैया तोर चल जेतो बहिन के तो देला तो हमरा कतरा से देबा पहले नौरी हाँ सहोदरा के संदेश नहीं दिलिए या तोरा भक्त छौ कि बहिन के दे दिलहो गे नौरी हाँ भैया आ तोरा ला भैया संकार लड्डू मीठा आज संदेश में लाके एलैया हाँ बहिन के लिए की एलैया जानै छी की एलैया उ देख लेबी तू ने से कथी लाके एलैया? नौरी हाँ कार्टून के कार्टून हाँ वह घोर वह सतवा भैया केंदल के संदेश भैया नौरी के दिया हो हमरिया रूपचंद बाबू एक गई के के संदेश तोरा हम जाके जइबो गे। ए भैया जी हाँ भैया हो जनली के संदेश हमारा। लोरिया के खुशी दिल सा भैया आ संदेश चली है गए। भैया हो खुशी ऐसे नरिया कैसन देश दीहा हो। आ लोरी किछो खैहा किछो एगे लोग देखैहा। भैया हो किछु खैबै किछु मिला चैबे करबै हो। आ लोरिया हे गइले हो आलिया हो गई सलखी गेलवरिया। आ भैया के हाथ सान बाबू लिहा डोरिया डोरी। हाँ भैया। आब तोर मन खुश भेलो ने? पूरे मन गदगद छै। ये हाँ। चलो चले आइए, आप हैं परमात्मा की दरबार में। दानी से भेजने वाली शंकर बाबू ग्राम सिगियाम निवासी शंकर यादव है, ग्राम सिगियान निवासी श्रद्धालु की ओर से परमात्मा की दरबार में बड़ी उदार दिल से शानदार 51 रुपए। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो उनकर समस्त परिवार की जय। डोरी। ये की सदर को संदेश देखियो देखैले। किया देव देखैले? हाँ। देखैले किया देव? क्या देखैले में की हेतौ? जब आँख लगा देबै तब। नहीं लगो देखियो नहीं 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 नहीं। हाँ रानी। नहीं तभी। जी सब पानि गिर जात नहीं देखी। हे गे नौरी। हाँ रानी। नौरी गे जे जो जाऊ जल्दी नहीं देखैले देबे सोलकी गे। हाँ। जो भैया के लिए 56 प्रकार खाना बनिया। हाँ हाँ। हम तब पीछा से भैया के लेना आबै छी। ठीक छै खेबै। ना ना। किया देव? जो विधाता भैया आय सलखी नौरी के संदेश दिलो भैया, बहन सहोदरी के नहीं दिलो। आ बहिन। हाँ भैया। कथी ले तू एते क्रोध होइ छै? दान हमरो भैया जल्दी सुना। एक सहोदरी 2 मिनट के समय दे, तोरो संदेश आ भाई तोरा हाथ दए के जेतो। ठीक है भैया। आ विधाता धरती एहि द्वार से सुनियौ ऐसे पूर्व चले संत श्रोमणी श्रोता बंधु जय ना गुरु ज्योति मां के जे मां धरती 12 वर्ष सौंप के गेल रही है से घर सतवा हमरा लौटा दियो। धरती बाबा के पुकार के सुनैते मां धरती पूर्व घोर सतवा गुरु ज्योति तपसी पुकार धरती सुनल कई सतवा मां धरती वापस लौटा दलका।